कि बिहार में कानूनक राज अछि आ कि पुलिस प्रशासनक एकवाल खत्म भ गेल छै, से हम एहि लेल पूछि रहल छी जे जाहि तरहे बालू माफिया सब तांडव कऽ रहल अछि से देख लगैत अछि जे बिहार में एकवालक बुलंदी पर माफिया अछि, बालू माफिया। कारण एहि बालू माफिया सभक मोन में डर भर नामक कोनो चीज नहीं छै। एकरा सभक आगू सरकारी तंत्रक एकटा नहीं चलै छै, वा एना कही जे सरकारी तंत्र बालू माफिया के आगू पानि मांगऽ लगैत अछि। से ई सब कहबाक कारण ई जे बीतल दिन बालू माफिया सब द्वारा खनन विभागक एकटा महिला इंस्पेक्टर के जमि कऽ पिटाई कयल गेल आ से मामला उजागर भेल अछि। से ई वीडियो में यह मामला सविस्तार कहब, बस अपने लोकनि हमरा संग वीडियो के अंत धरि बनल रही। आगू बढ़बासँ पहिने नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी अक्षय। असल में बिहटा थानाक परेब में बालू माफिया सभक खिलाफ कार्रवाई करऽ पहुंचल पुलिस आ खनन विभागक टीम पर बदमाश सब हमला कऽ देलक, जाहिमे खनन विभागक महिला इंस्पेक्टर सहित अन्य कर्मी घायल भऽ गेला। आ खबर ई छै जे महिला इंस्पेक्टर भागैत रहल आ बालू माफिया सब ओकरा खेहारि खेहारि कऽ मारैत रहल। महिला अधिकारी भगबाक क्रम में सड़क पर खसि पड़ली, मुदा तकरा बाद ओ बालू माफिया सब महिला इंस्पेक्टर के नहीं छोड़लक। खसलाक बाद महिला अधिकारी के खूब पिटलक आ तकरा बाद से इलाका में भारी बवाल मचल अछि। घटनाक जानकारी भेटते सिटी एसपी पश्चिम सहित मारिते रास थानाक पुलिस घटनास्थल पर पहुंचल आ एखन धरि एहि मामला में 44 गोटे के गिरफ्तार कऽ चुकल अछि। जनतब दी जे खनन विभागक महिला इंस्पेक्टर अपन टीमक संग ओवरलोड बालू लादल गाड़ीक जांच कऽ रहल छली आ यह क्रम में ट्रक चालक आ बालू माफिया सब मिलकर ओहि महिला अधिकारी पर हमला बाजि देलक। से घटनाक बाद सिटी एसपी राजेश कुमारक नेतृत्व में एएसपी दानापुर अभिनव धीमान, एएसपी पालीगंज अवधेश दीक्षित, एसडीएम सहित पटना डीटीओ के मारिते रास अधिकारी लोकनि मौका पर पहुंचला आ आरोपी सबके धरपकड़ शुरू कऽ देला। मुदा प्रश्न ई छै जे आखिर ककरा सह पर बालू माफिया सब एतेक मनबढ़ू भऽ गेल अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, कैमराक पाछासँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय। जँ एखन धरि हमर सभक चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपनेके अपडेट राखि सकी। संगहि मिथिला चैप्टर .in के सेहो जाकऽ विजिट करी। बहुत बहुत धन्यवाद।